सर खाली लाते सर देखेते बढ़िया से कहना। हाँ हाँ रो बोका भाई, ये कथी कर छी रे? तोहरा तोरा वाला चीज नहीं हुई, बाजे वाला चीज है, हम बाज लेबे। आन कर छे। हेलो, ए उ बौका है, हम छी नेंगरा। उ हाँ तो ओते काल से तहूँ बता छा, उ बौक है। हाँ तो उ वाला काम तो रही कह देने, बौके के रही भेजने 50,000 30,000 रही देने बुझाए रे बौका। सार कते रुपया रहू देने वो? हे भगवान, अपना बाबू के कहली हम बौका के नहीं भेजो, इस साल हिसाब गड़बड़ा दी सब साल। तो मार एके झाबर सार क्यों नहीं काम देतो। सुनू ना, हम कथी कहै छियै, देखियौ हम नहीं रही ओहि दिन गाम पर, हमर बौका भाई रहे, ई तऽ पैसा तऽ हमर लऽ आयल ओतऽसँ, लेकिन सारी लैने है कतऽ से नहीं हमरा था लगैया, आ एकरा बाजी नहीं होइ है। तऽ अहाँ जहिया आबि काठमाण्डूसँ कि ने तहिया आबि आ बौकेसँ सब पूछि लेब। तऽ दिल्ली केला पूछै छियै, हमरा दिअ पड़तै। ए सर बोका रे, कहना बढ़िया से कते रुपया देने? सर भोकार वाले ले, तू ही कहिले। ये बुझली कि नहीं बाजू? सार जते छली ओते चलि एली, फेरू आबे ना काम पड़ते। सार बौका रौ, एगो बात कहता बौका सार, हम तो बौक छै तो मोबाइल के रिचार्ज तो खत्म केना करै छी सार? कंपनियों वाला बता है, हम बुझली बौक एकरा मोबाइल दऽ दै छियै पैसा नहीं उठेते। ऐ सर कंपनी वाला पैसा काटि ली केना, जब ई सर बात नहीं एकरा होई करत, समझ में नहीं अबैया। एक बेर देली रहे तऽ 30,000 कहलियै पैसा लऽ कऽ आगऽ, तऽ सर रहे 10,000 लायल। 3 साल पर था लागल कि 10,000 रुपया रहे लगायल, 20,000 रहे घटल लगा देने। दूध के डेयरी छी खोलने, आ सार एहि बेर 50,000 रुपया रहे, आ कते देने है नहीं देने है, कते छी देने? सर खाली लाते सर देखेते बढ़िया से कहना। हाँ हाँ बुझली सर, हाथ से नहीं बुझली तो लात से कह के 5 5 10, आ इहो 5 5 10। आ सर लास्ट में एना कथी करी है ना सारी 1 रुपया लऽ के चलि आयल हब, सार के 1 रुपया दऽ देने, 1 रुपया दऽ देने है। ए, नहीं रे बोका नहीं।